कहलहुँ जे हमरा एतेक बड़का दुनियामे केकरोसँ नहि डराइ छी, लेकिन एहि तुरक धिया पुतासँ आ घरवालीसँ हमरा बड़ डर होइत रहैया। ओना सब डराइत हैब, हमरा बुझल अइ जे जज साहेब सब सेहो छियै एतऽ, हुनको डर होइत हैत, हमरा बुझल अइ। हमहूँ कोर्टके स्टाफ छी, नकल नवेशीमे हमहूँ रहै छी, हमरो बुझल अइ। तऽ ताहि दुआरे कहलहुँ जे अहूँ सबके डर। ओना डर एहि दुआरे होइए जे घरवाली, ओनाहितो अंग्रेज कोनो बुड़बक नहि रहै जे घरवालीके वाइफ नाम देलकै। वाइफ के मतलबे होइ छै W I F E, without information fighting every tight. ओकर कोनो टाइम टेबुल नहि छै, जखन मन तखन फाइट कऽ मजबूरी। हँ, एनाहिते एक दिन अपना घरवाली के कहलियै, ये सुनै छी, मन होइया हम जे गणेश भगवान रहितहुँ तऽ अहाँ हमरा रोज नहैबतहुँ, दूधसँ नहैबतहुँ, अगरबत्ती धूप देखैतहुँ, लड्डू के भोग लगैबतहुँ, कतेक नीक रहितै। हमर घरवाली कहैया, मुँह लगै छनि रावण सना बनै छथि गणेश जी। ठीके कहलियै अहाँ, गणेश जी जे अहाँ रहितहुँ तऽ अहाँके अगरबत्ती देखबितहुँ, अहाँके लड्डू के भोगो लगबितहुँ आ साँझमे विसर्जन कऽ कऽ दोसर गणेश जी घर पर लऽ अबितहुँ। हम कहलियै रह दियौ। ओ घरवाली, अहि रे बा, घरवाली पहिने कहलहुँ। एनाहिते हमरा एकटा दोस्त के बियाह भेलै दिल्ली मे। हमर दोस्त एकटा दिल्ली मे रहै छथि, हमरा नोत देलथि, हे यौ आकाश भाई सब परिवार दिल्ली पहुँच जाउ, हमर विवाह अइ। हम कहलियै ठीक छै, चलि आयब। हमर कनिया कहलकै, ऐं यौ दिल्ली जे जेबै तऽ दिल्ली मे तऽ बड़का बड़का लोक सब रहै छै। हम कहलियै एकदम रहै छै। तऽ ओतऽ तऽ सब अंग्रेजी मे गप करैत हेतै। हम कहलियै बिल्कुल करै छै। तऽ ई कनि हमरा कहू ने जे हमरासँ जे केओ पूछतै तऽ हम की सब जवाब देबै। हम कहलियै अहाँ एकेटा दूटा शब्द रटि लिअ। कहलकै की कहू? कहलकै अहाँ ओतऽ हमरा इंग्लिश मे हल्ला करब, हमरा हस्बैंड कहब, हम अहाँके वाइफ कहब। कहलकै ठीक। कनिया के अखन तक कंठस्थ छै। गेलहुँ दिल्ली मे, एकटा उचक्का छौड़ा एलै, हमरा कनिया के पूछ देलकै, ये ई अहाँ के के छथि? हमर कनिया कहै छै ई हमर हैंड पंप छथि। बाप रे बाप, ई हमर हैंड पंप छथि? हम कहलियै हँ, ई ठीके कहै छथि, हम हिनकर हैंड पंप, ई हमर पाइप आ घर पर में दूटा फिल्टर सेहो गुरैक रहल छै। तऽ तैं कहलहुँ जे घर वाली तऽ घरे वाली होइ छै, ओनाहितो बचि कऽ रहबाक चाही। सबसँ युद्ध करी लेकिन धिया पुता घर वाली से युद्ध नहि करी, हार निश्चित छै। कनि एक बेर जोर से ताली बजा दियौ सब गोटे।